काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। रुसि चलली गौरी तेज महेशा, कर धय कार्तिक गोद गणेश। रुसि चलली गौरी तेज महेश। यौ, हमर कनि गप सुनू ने। कर धर कार्तिक गोद गणेश। नहि सुनब गप? की कहै छी? कहलहुँ, हमर जे मसियौत भाय छै ओ कमल, ओकर बियाह करा ने दियौ। आब 37 बरखक भऽ गेलै आ दोसर चैन परसँ केशो उड़ि गेलैए, तऽ आर बेसी उमरगर लागऽ लगलैए। आब विलम्ब ठीक नहि। ए, से बेटा धन छियै ने, तऽ कोनो सागक ढाकी नहि ने छै, घाट पर जाकऽ बेच एबै। अरे, निकुल खुटवला घटको आबै तखन ने। आब असलमे हमर मौसी नहि ने सकै छै काजमे। दिनमे तऽ कहुना कहुना कऽ टहल कऽ लैए, अपन धीरे धीरे काज कऽ लैए, मुदा रातिमे ओकरा बड्ड दिक्कत भऽ जाइ छै, नहि होइ छै काज। से तऽ बुझलहुँ बूढ़ भेली, लेकिन कनियो से बाजारमे नहि ने भेटै छै हाट पर जे जेबै आ उठा कऽ लऽ अनबै। आ कोनो नीक बेजाय जँ भऽ गेलै तऽ तेसरे कलंक। अपन बेटावला बात नहि ने छै, अनकामे बड़ जिम्मेवारी होइ छै। ततेक ने ई कसैनी सब कोखिमे बेटी सबके मारि देलकै जे आइ देखू की हाल छै जे घटके सब नहि अबै छै। बेटीके अकाल पड़ि गेलैए जेना। सोचि कऽ बड्ड दुख होइए। ऐं यौ, आइयो तऽ केओ लक्ष्मीपुरवला अबै लए कहने रहथि, की भेलनि हुनका? ए, कहने तऽ छलै भिनसुरके ओकरा आयब, कहाँ एलै एखन तक? आब तऽ दुपहरियो बीत गेल, ओकरे तऽ आशा बाटीमे बैसल छी। भोला बाबू छी यौ? आ के? हम लक्ष्मीपुरसँ एलहुँ अछि। अच्छा, या एलहुँ। हे, बजने अबै छियनि, अहाँ जाउ। हम जखन चाह पानि कहब तखने देबै, ओना नहि पठायब। केओ द्वारि पर आयल बिन चाहेके पठेबै? हे, बात बनेवला हेतै तहन ने चाहो पानिके खर्च करब। हँ, आउ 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 आउ, बैठ बैठ। कहने छलहुँ भोरे 8 बजे आबि जायब। हँ, लेने लेने 4 बजिया अयलहुँ हेँ। आओर सब तऽ ठीके अइ। लड़काके जे बायोडाटामे फोटो छल, जनी जाय सब कहै छलै जे ओहि फोटोसँ लड़काके उमेर बेसी लगै छै। ओहिपरसँ लड़काके चैन परका केशो उड़ल छै। तही गुनधुनमे मोन होइ छलै जाय कि नहि जाय, जाय कि नहि जाय। फेर मोन भेल जे एक नजर हम अपना आँखिसँ देख लियै। वाह, अरे एहिमे की छै? अरे, पहिले तऽ लोक 60-60 सालमे तीन तीन टा बियाह करै छल। पुरुषके उमर देखल जाइ छै? आब रहलै बात जे चैन परक केसके, अरे ओ तऽ भागवंतके लक्षण छै। ई कोन बात भेल? बात तऽ ठीक यऽ अपनेके, लेकिन आब बायोडाटा फोटो लड़कियो ने देखै छै। लड़की कहत हँ तऽ हँ, लड़की कहत नहि तऽ नहि। आब समय बदलि गेलैए, हम जबरदस्ती नहि कऽ सकै छी। एहिमे जबरदस्तीके कोन बात छै? लड़का लड़कीके बियाहमे माय बापके ने चलते कि लड़का लड़कीके चलते? आ रहल बात, खाली उम्रे थोड़े देखल जाइ छै बियाह दानमे, ओकर धन सम्पत्ति, खानदान, आस्था वास्ता सब देखल जाइ छै। से आब नहि होइ छै। आब लड़की पसन्द करै छै। लड़कीके पसन्द केला बाद ओकर माय बाप भाय जहन ओ पसन्द भऽ गेलै, तखन सर समाज जे छै से एक प्रकारके औपचारिकता रहै छै। अरे रउआ तैँ देखै नहि छियै, माय बाप समाज मिलकर जे बियाह करा दे तो जीवन पर्यंत ओकर निर्वाह करै छै। आ आब तऽ जहाँ बियाह भेलै कि छुट्टम छुट्टा शुरू। परिणाम भोगू। देखू बाबू, लड़कीके जीवनके सवाल छै। हम पता लगा कऽ रहब एक एक चीज। एकटा लोक घैल लैए यौ, ओकरा 3 बेर बजा कऽ देखै छै। ई तऽ लड़कीके जीवनक सवाल छै। हम पूरा पता लगेलाके बादो फाइनल करब। बजाओ बजाओ, खूब बजाओ। आ हे अहिना बजैते रहि जायब आ लगन बीत जायब। देखू, हम भोरेसँ अहाँके उपदेश सुनै लए नहि बैसल छी। अहाँके लड़का पसन्द अइ तऽ बात आगाँ बढ़ाउ, आ नहि तऽ सकुशल चलि जाउ। फेर हम चलै छी। एहन बेमेल घटकैती हम नहि करब। लड़काके कोनो कमी नहि छै। बेस जाओ जाओ, बड़े लता घटकैती करेला। आब हम बेटोके बियाहमे लोकके खुशामद केने फिरब से हमरा से नहि हैत। बोलू, हमर सार कुमारे रहि जायत से मंजूर। देखै छी लड़कावला सबके ढिठपन, दलान पर आबि कऽ बेइज्जत कऽ गेल। की कऽ सकै छी हम? ठीके जमाना बदलि गेलै हँ। ई बात बुझऽके लेल बेटीके बाप बनऽ पड़त। बेटावला बनिकऽ ई बात अहाँ नहि बुझि सकै छी। जमाना गेलै जे पैंचके खातिर बूढ़ बरसँ बेटीके बियाह कऽ देतै। आइ हमर यदि मौसा जीवैत रहितथि तऽ हमर कमलके बियाह कहिया नहि भेल रहितै। ये से बात नहि छै। आब गामक लड़का सब बेटीवला सब अपन बेटीके बियाहे नहि करबै छै। आ हे गामोके लड़की सब आब गामक लड़काके पसन्द नहि करै छै। कतबो कहलियै जे दिल्ली आबि जो, बहिनोइ कतहु काजो धरा देथुन, मुदा कहलक की जे गाममे हमरा कमिए कोन अछि, आ ताहिपरसँ सरकारी ओ गहूँम चाउर जे मुफ्त भेटै छै से अलग। बाते नहि मानलक। ता बुझल, आब अपने तेहन चालि केलक जे जायत ने हरे चून लगा के एहि धरासँ। ठीके बियाह नहि हेतै आब कमलके। एकटा उपाय छै। की? अंतर्जातीय बियाह। जाति पाति के बाधा आब तोड़ऽ पड़त। ठीके कहै छी, जाति पाति लऽ कऽ की हेतै, लोक अपन जिनगी देखत ने। हे, समयके आब इएह मांग अछि। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते।